हिनकर सबके दोसर आ हमर सबके तेसर नहि। नहि, हम तऽ ओहिना कहलियै, अहाँ तऽ तमसा गेलियै। हँ, सएह कहलहुँ एकादशी के व्रत केने छलियै से पंडीजी के भोजन करेबै कि नहि? हँ? एकादशी के व्रत हम केने छलियै, पंडीजी के भोजन हम कैला करब ये? तऽ पंडीजी के भोजन नहि करेबै? एकादशी के व्रत करेने छलियै, पारण छै तऽ एकादशी के भोजन हम पंडीजी ले केने छियै। है तऽ करेबै नहि भोजन? हम कैला करेबै पंडीजी के भोजन? करेबै नहि? नहि करेबै। अहाँके की मोन है पंडीजी के भोजन? की मोन है? हम नहि करेबै। करेबै नहि तऽ? नहि तऽ की? करैये नहि तऽ? नहि तऽ की? नहि तऽ की? छोड़ि दियौ, ई उल्टा बुझै छै। कहियो नहि करेबै तऽ कते करेबै, करबियौ तऽ नहि। अखने लाइन पर अबै छियै। ए, किछु बजल कै? नहि, हमरा ओते हिम्मत है। कहलहुँ पंडीजी के भोजन एहि जन्म में, ओहि जन्म में, एहि जन्म में, कोनो जन्म में करेबे नहि करबै। हैं? की कहलकै? पंडीजी के भोजन नहि करेबै। पंडीजी के भोजन नहि करेबै? नहि करेबै। हम कतहु धारने छियै? ए, हम धारने अहाँ नहि छियै तऽ देखिए, हम एकादशी केलहुँ, पंडीजी के भोजन नहि करेबै। आबि गेलै लाइन पर। हम पंडीजी के भोजन करेबै, करेबै, करेबै। हम तऽ कहै छी छोड़ि दियौ। कैला छोड़ि दियै? छोड़ि कैला दियै? करेबे करबै हाँ, भोजन। करेबै हम भोजन। नो दऽ दियौ पंडीजी हाँ, के। चल दऽ अबियौ। हम तऽ कहै छी धारा झा के दऽ अबै छियै। हाँ, दऽ अबियौ। ओ वएह एक चंगेरा चूड़ा हाँ। आ 2 खोर दही खाइ छथि। हाँ। आ 5 किलो चीनी। हाँ। सीधे बनेबै कि चूड़ा दही देबै खाइ लए? बासमती के चाउर घर में चाहिए, राहड़ के दालि छै, तरकारी छै, तिलौरी छै, पापड़ चाचा छै, घी छै, सब चीज छै, भऽ जेतै। बेसी नहि खाइ छै, वएह 5 किलो चाउरक भात, 1 डोल तरकारी आ चालू चरौरी पापड़, एक चंगेरा। हाँ, हाँ, दऽ दियौ, दऽ दियौ, जाउ। दऽ दियै? हाँ, हाँ, जाउ, जाउ। हम जाइ छी उम्हरे सँ नहे नहे। हाँ, दऽ जाउ, जाउ। गदैया, गदैया, ई तऽ हमरा फंसा देलकै गे। हम कहै छलियै पंडीजी के भोजन नहि करेबै, ती कहै छलै करेबै। हम कहलियै करेबै, ती कहै छै नहि करेबै। आब की करबै? ई तऽ नोत दैला चलि गेलै पंडीजी के। आब हमरा कोनो उपाय करऽ पड़त। आबऽ पड़लै पंडीजी, रुकि आब तो ई पंडीजी के देखबै ही। ई बकरी बाली सब कनियो दया दरेग रहलै कहू, सबटा प्याज खुआ लेलक। ई बकरी बाली सब मरियो नहि जाइया। ई बकरी यौ पंडीजी, यौ पंडीजी, ऐ के छिया? ऐ ऐ छिया के बाटम चाटे रह पीछे रह तक प्याज सबटा दाइंग डाला। प्याज रोपने छियै? सुझाइ नहि छ? नहि, हाँ हाँ। ऐ छिया की बाटम? हम तऽ आयल छलियै नोत दै लए। हमर घर वाली एकादशी केने छै, पारल छै। आब अहाँके दूटा प्याज धंगा देब तऽ हम जाइ छी। आए, सुना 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 सुना, कतऽ जाइ छै? हमारा बाप पीछे दने आवा, दसटा दंगे इयो जेते, कोनो बात नहि छै। आबा आबा आबा। हम अपने के निमंत्रण दै लए आयल छलियै। अच्छा। हमर घर वाली एकादशी केने छै, आइ पारन छै। हाँ। तऽ निमंत्रण स्वीकार हेतै? हाँ, किया नहि स्वीकार हेतै? भोजन में की करबै? भोजन में की करबै? आब हमरा सबके खायल होइया वएह। अहाँ बेसी नहि करै काज छै। हाँ। अहाँ जे छै से 4 किलो चूड़ा आ 2 खोर दही आ 2 किलो चीनी आ 1 मुलायम अचार। बस। आ तिलकोर, तिलकोर तऽ चारे पर रहै छै ने? यौ पंडीजी, हमरा ओतऽ बांस में रहै छै। अरे कतौ रहै छै, सौंसे के तऽ शुद्धे होइ छै ने यौ। यौ पंडीजी, लात के जगह नहीं छै यौ। अरे तऽ अहाँ नीचा से थोड़िए ने तोड़बै, तिलकोर तऽ ऊपरे से तोड़बै ने यौ जजमान। जड़ि ने नीचा मे रहै छै, पात तऽ ऊपरे मे रहै छै। हँ। नहि नहि, सब ठमका शुद्ध होइ छै। तऽ हम जाइ छी, अहाँ पहुँच जेबै, हम इम्हर से स्नान केने पहुँचै छी। हँ, बेस बेस बेस, बीचे दने जा, बीचे दने। जाइ छी तऽ, प्रणाम पंडीजी। हँ, जइयौ जइयौ, बीचे जाइ छी। दने। हँ हँ हँ, जइयौ। कनि जल्दी आबि जेबै। हँ, तुरंत हम गेलहुँ, एलहुँ, हम पहुँचलहुँ, हम एलहुँ। हे, कनि जल्दी आ जाउ, हमर घर वाली भूखले हेतै। आहा, केहन बात करू, अबै छी, अबै छी, चलू, आबि गेलहुँ। पंडीजी अबैत हेतै, आब हम की करबै? आब आते पहिने पंडीजी के, आइ एकरा सब भोजन के हम मजा चखा दै छी। आब आई पहिने पंडीजी, आह, ई तऽ भोजन के नामे बिसरि जेतै। आब पहिने। जजमान, जजमान जियो। आबि गेलै गे, आब की करबै? नोत देबऽ गेल छलै, सही कहबऽ गेलै। एतऽ स्त्रागण गंगा यमुना बहा रहल यऽ। ये पंडीजी, ये पंडीजी। आ की भेल? अहाँ किया कनै छी? ये पंडीजी, ये पंडीजी, ये पंडीजी, ये पंडीजी। आगू कहबै। पंडीजी, ओ तऽ सनकि गेलखिन ये पंडीजी। आ के? की भेल? किया कनै छी? चूड़ा कम भेल? नहीं ये पंडीजी। दही? नहीं ये पंडीजी, हमर बाते नहीं बुझै छियै। आ चीनी तीनी भरपूर है ना? नहीं रहतै तैयो चलतै, हम कनिये भोजन करै छी। नहीं ये पंडीजी, एकटा अहाँके देखै छी हम बूढ़, ऊपर से की करबै, आब तऽ अवस्था भऽ गेल ना, बूढ़ केना नहि है। ई दूटा टूटला दांत लटकल है, से देख कऽ हमरा बड़ दया आबै ये पंडीजी। एहिमे दया करे वाला कोन बात छै? सब बूढ़ होइ छै सबके। नहीं ये पंडीजी, हम बाते नहीं बुझाइ छियै ये। अहाँ कहबै तऽ ने बुझबै, हम कोनो अगर जानै छै? ये पंडीजी, अपने सनकि गेलखिन ये पंडीजी। ई मारि खुआबऽ के लेल नहि तऽ बजेलक। की केलथि हँ से? यौ, सनकि गेल छथिन यौ पंडीजी। की केलथि? बाते नहि बुझाइ छियै यौ पंडीजी। बुझाइ छियै ओ की करै छथिन? की करै छथिन? सबके नोत देने फिरै छथिन। नहि, अहाँ नहि बुझाइ छियै। ओ बड़ बढ़िआँ सबके खुआबै छथिन, पियाबै छथिन। अच्छा, तऽ बात अच्छा। भाग्य। अहाँ छठिम नंबर मे छियै पंडीजी। कोनो बात नहि। 5 आदमी चलि गेला, कोनो बात नहि, तोरो भोजन कऽ लेबै, ओहि लए अहाँ चिन्ता नहि करू। नहि यौ पंडीजी, अहाँ नहि बुझै छियै, ओ पहिने बड़ बढ़िया खुआबै छथिन। अच्छा। बैसाख आरामसँ सब किछु। आज दक्षिणा दै कालमे हँ ई लोढ़ी सब दाँत तोड़ि ई की करै छथिन ये? हाँ यौ पंडीजी, हमरा बड़ दया आबैया अहाँके देख कऽ यौ पंडीजी। अहाँ नहि बाजब तरुण जी, ओहिठमा से खा कऽ अबै छी नो। नहि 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 पंडीजी, खालियो सब किछु बनल छै, एना नहि जुलुम करियौ। हम हाल समाचार बुझबाक लेल नहि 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 नहि, सब किछु बनल छै, पहिने अहाँ पाबि लियौ तकर बाद जे। भोजन करै। नहि नहि पंडीजी, केने छी। नहि पंडीजी, पहिने अहाँ खा लियौ, एना नहि करियौ। पहिने चाहिए पंडीजी, रुकू नहीं यौ, रुकू नहीं यौ, रुकू ना ये पंडीजी, ये देखियौ ये पंडीजी। ई पंडीजी के पाला छूटल, आइ तऽ ओकरा याद भऽ गेल हेतै नोत खेनाइ की होइ छै। आब देखबै छियै, ओ तऽ अबैत हेतै, ओकरा की कहबै? ये जनकपुर वाली। ओकरा तऽ कहि देली। पंडित जी भोजन कऽ लेलथि? नहि, हँ पंडित, पंडित जी बड़ खराब छलथि यौ। की भेल, भोजन नहि केलथि? नहि, भोजन ओ भोजन कऽ लेलथि आ की कहै छलथि तऽ बुझै छियै? कथी? कहै छलथि जे भोजन हम बड़ बढ़िआँ कऽ लेब। हाँ, करा देतियै। हाँ, मगर दक्षिणा में ई लोढ़ी मंगै छलथि, कहू तऽ हम ई लोढ़ी केना देतियनि हुनका? दक्षिणा में लोढ़ी? हाँ, लोढ़ी। ओ बाबू, ई बड़ खराब डिजाइन के पंडित बुझाना जाइ छलै। से कहू तऽ हम केना ई लोढ़ी देतियै? सब रुपैआ मंगै छै, सोना मंगै छै, लोढ़ी मंगै छलै तऽ अहाँ हाँ, लोढ़ी मंगै छै, हम केना देतियै? दऽ दैतियै, एना के लैतियै, एना के दऽ दैतियै। केना देतियै हम? अच्छा, ई लोढ़ी नहि दैतियै हम। हमर पिंटू भाईजी पटना से नेने आयल रहे, तो व्यापार करे छथि ओतऽ लोढ़ी के। सुंदर भाईजी के, कमलेश भाईजी के कहितियै, नेने अबितै।